जाइ तऽ जाइ छै मगर फोन करब की मगर देखै छियै ने नहि जाय देत हम अहाँके मगर हम कर्जा जे भए कहैत गेल रहियै छै ने नहि जेबै एखन तऽ खाली अहाँ करै छियै ने बात तऽ ई छै ने यै कर्जा जे छै तकर ब्याज बढ़ै छै ने कमती मुँह फरिया हेतै तऽ सब दिन तऽ घरेमे रहबै ने तऽ ब्याज दैतियै नहि एतौ कमा कऽ एकटा बात कहब ओहिठमा कमाए सुनू से ने। ब्याज नहि छथिन एकटा बात कहै छी हे जायके मन नहि होइ छै तोरी। हमरा तऽ अपने जाय दक मन नहि छै हमरा अपने आत्मा तेना कानै छै भीतरी जाय लए हम जाइ छी बुझलियै आ बाबू छै लड़ाइ झगड़ नहि करब नीकसँ रहब आ हेतै नहि नीकसँ करब। राखब बाबूके हम सेवा सुस्कार करबै नीकसँ राखबै खाय पियै लए देबै सब कुछो करबै बाबू खेती खोला कए देतै अहाँ हँ गरीब ककरोसँ लड़ाइ झगड़ करबै हेतै बाबूके नहि नहि करबै। करै लए बुझलियै ने हेतै आ हमरा तऽ की कहब बुझलियै ने हम जाइ छी छओ महीना रहब आ छओ महीनामे आ फेर देख लियौ मुँह जाइत कला मुँह नहि नमरब नहि नमरबै खुशिये छै अहाँ जाइ छियै तऽ भए ने गेलै कोनो मुँह पानिमे जाइ जाइ छै छियै। कमबै लए जाइ छै हमरा ने जाइ छै मन होइ छै जाइके आ ई तऽ अहाँके चलतबा जे छै से हम आब बात मानि लेलियै नहि तऽ हम नहि मानितियै नहि जाय लेट होइए बोललियै ने गाड़ियो छूटि जाय गोसा तोसा गोर लागि गेलै तब चलि जायब सुनू ने बाबूसँ लड़ाइ नहि करब हम कहि दै छी कहलहुँ तऽ बाबू नहि छै करबै कनि तऽ टिरसा आदमी आ ओकरासँ मिला कऽ राखब आ मिल कऽ रहब हेतै लऽ। हेतै बाबूके गोर लागि गेलै चलू ने जेबै ने तोहर तऽ हँ जेबै कि चलू बरू अथी गोसाइमे गोर लागि लै छै आ तब बाबूके ओने हेतै चल चलू बाबू ये ओतऽ बैठल रहै जाउ जाउ ने ने बाबूसँ लड़ाइ झगड़ा नहि करब हेतै नहि करबै जाउ आ हँसि कऽ कहू जाय लए नहि तऽ हम जेबो नहि करबै हँसिए तखन जे कहैत रहियै नहि जेबै नहि जेबै तब केना एकदम डाकनी जकाँ करैत रही आ जाय लगलियै तऽ मुँह ठोर नमरा कऽ जाइ जाय दै छी विदा करै छी लिए जाइत कला नहि तमसाइ छै जाउ बाबूके गोर लागि लेब बुढ़बो जो ने उदास तोरा भेल जे हेतै, मन जाउ। जो से आ कर न बाबू हाँ हाँ बाबूके गोर लागि लिअ ने बाबू हाँ बौआ तऽ जाइ छियौ जाइ छी हे फोन करै छी बोली ने फोन करबै ने बैठ घरके चिन्ता नहि लिअ बोली ने हम छियै ने की करबै गरीब गुरबा छियै एकटा बेटा छै बैठ कऽ रहबै। कथी ला- बाबू कानै छै लड़ाइ झगड़ नहि करिह कनिया एकटा गलतियो करतै तऽ छोड़ि दिह एकरा नहि कहिह ओते कुछो आ मेल मिलाप कए के रहिह हेतै बुझलियै आब घरमे ने सबकिछु एना हम छियै। सुनू ने हेतै बुझि लियै कनिया कथी चिन्ता ओकरा नहि करै करब। छै। हम छियै ने तऽ ताहि दुआरे अपन रहिह अरिये तऽ दऽ कनिया गोसाइ गोर लागली हँ लागलकै बाबू अरिये दऽ जा ले। जब बौआ के अरिये दऽ बुझलो तब हम घरके देखै छी बुझलो हेतै बाबू जा। हेतै हम दए आबै छी हुनका। तऽ लए तऽ हेतै बाबू बौआ जो तोरे सुरता चलू। रहतै हमरा जो हेतै चलू सुनू ने मेल मिलाप कए कऽ जे नहि कहै छी बुढ़बा एक रत्ती बजबो करतै कुछो तऽ एना ओना नहि करैके छै आ हमरा पठबै छियै ओतऽ कमबै लए आ एतऽ जे छै से सिरदर्दी मोल नहि लेब नहि हेतै कुछो नहि हेतै बुढ़बा अपन एहन सुधा आदमी छै एहन आदमी छै ककरो कहियो झगड़ा लड़ाइ करै छै मिलान समझौता सबसँ बड़का चीज छै पैसा कर्जा बर्जा की चीज हम एक एक के कर्जा नहि रह देबै सब सधा देबै कमा कऽ खाली अहाँके मुस्कान प्यार हमरा संग रहए सब दिन ले जाओ मर जाते मैं तो फोन करब ये नेता काका आबै ओकरा कने एक बेर गोर लागि लायब ने काका गोर लागै छियै नीके रह कतऽ जाइ छह तऽ अहाँ सब रोल बाहर जाइ छियै ए काम करै लए जाइ छियै ला नीकेसँ कर्जो वर्जा भइए गेल छ नीकसँ अपन कमाबियौ नीकसँ छौरी मौसीमे नहि फसियत अहाँसँ अपन परिवार अपने परिवार रहै छै बुझलऽ ने नीकसँ कमा कऽ आबियत अहाँ सब नहि नहि काका बढ़िआँसँ कमा कऽ एबै आ वएह छै जे आब कनिया आरके असगरे रहतै, बाबू आरके कनि देखियह एकरो आरके, हम तऽ गाममे नहि रहबै। आब की होइ छै, बूढ़ पुरान आइ काल्हि कनि पुतोहुसँ झैयो झगड़ कए लेलक, तऽ एक रत्ती मिला जुला कऽ राखियह देखियह। ठीक छै, ओ गप मतलब कहियो नहि हेतै। तऽ हम नजदीकेमे छै तऽ अहाँसँ हम देखैत रहबै, सुनैत रहबै, बुझैत रहबै। गोर लागि तू गोर नीकसँ लागि लिअ हम अपन अहाँसँ काका, गोर लागि लिअ, जाउ हमहूँ। नीके रहत अहाँसँ। लिअ जाउ अहाँ, हम चलि जेबै। हेतै, लिअ जाउ। ला नीकसँ रहियह तऽ अहाँसँ। ठीक छै काका, कनि देखैत रहिए काका। ला ठीक छै, हम देखिते रहबै, नजदीकमे लिअ छै तऽ जाउ, गाड़ी अहाँसँ छुटि जायत, जाउ। हेतै। जा, नीकसँ जा। लिअ जाउ। रहू एहिठाम, बाय बाय, हम नीकसँ फोन करब जाइते माथे की। हेतै। हेतै, जाउ। नीकसँ रहब। हेतै, नीके से रहब। बुझलियै? हेतै, कानै छै कथी? जाउ ने तऽ।